सीताराम, हर हर महादेव। आओ सुंदर सन होली से पहिने सब गोटे दू बेर भगवान के नाम हाथ से ताली के सहारा दे और 2 मिनट भगवान के नाम जपन करें। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम वाही विधि रहिए। ओ मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में, तू अकेला नहीं करे, राम तेरे साथ में। राम नाम राम तेरा साथ में, तू अकेला नहीं प्यारे, राम तेरे साथ में। विधि का विधान जान, लाभ हानि सही है। विधि का विधान जान, लाभ हानि सही है। जाहि विधि राखे राम वाही विधि रही है। जाहि विधि राखे राम वाही विधि रही है। सीताराम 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 कहिए, सीताराम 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 कहिए, वाही विधि राखे राम ताहि विधि रहिए। ताहि विधि राखे राम वाही विधि रहिए। प्रेम से बोले श्री सीताराम राम महाराज की। अहाँ सब जयकार नहीं बजै छी रे। कम से कम भगवत दरबार में बैसल छी तऽ जयकार और ताली तऽ हेबाक चाही ने। सियावर रामचंद्र भगवान की। चलो सुंदर सन होली। मिथिला रस रंग मची होरी, मिथिला रस, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी, मिथिला रस, रस रंग मची होरी, मिथिला रस, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी, मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी, मिथिला रस। जय हो। यही मिथिला की भूमि कमल है। यही मिथिला की भूमि कमल है। सियपद अंकित चहुओरी हो, सियपद अंकित चहुओरी, मिथिला रस, मिथिला रस रंगमती होरी, मिथिला रस, मिथिला रस रंगमती होरी, मिथिला रस। जय हो। ऊंची ऊंची बगिया चहु अटरिया, ऊंची ऊंची बगिया चहु अटरिया, मोतियन झालर खोरी खोरी हो, मोतियन झालर खोरी खोरी, मिथिला रस, मिथिला रस रंग होरी, मिथिला रस, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस, मिथिला रस रंगमती होरी, मिथिला रस, मिथिला रस रंगमती होरी, मिथिला रस, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस, मिथिला रस रंगमती होरी, मिथिला रस, मिथिला रस रंगमती होरी, मिथिला रस। जय हो। जय हो। निमिबंसी रघुवंशी साज जुड़ी, हो निमिबंसी रघुवंशी साज जुड़ी, करत ख्याल नई नई मोरी हो, करत ख्याल मची मोरी मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी मिथिला रस, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी मिथिला रस, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस हो, मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी मिथिला रस, मिथिला रस रंग मची होरी मिथिला रस। धन्यवाद भाई अभय जी। सुंदर सर अपना सबके पारंपरिक जे धुन है होली के ओहि पर गीत सुनलिए सुंदर सर। आब हम सब कार्यक्रम के औपचारिक दिस चलै छी, कियाकि माननीय प्रदेश प्रमुख जी के बहुत रास निमंत्रण सब छै, सब ठाम जेबाक छै। तऽ आब हम आजुक जे कार्यक्रम छै संचालन करऽ के लेल जे मंचीय कार्यक्रम हमरा सबके रिंकू झाजी गायत्री आयल जे मिथिलांचल एफएम में हुनकर आवाज सुनै छी, अपने सब हुनकर आवाज के कायल रहै छी। कनी देर में ओ ई मंच के संचालन करथिन। विधिवत जो औपचारिक कार्यक्रम छै, मुदा ओहिसँ पहिने हमरा सब लिस्ट सब आयल अइ। सत्य नारायण यादव सचिव छथि राष्ट्रीय युवा संघ नेपाल के, हुनका सेहो आगमन भेलै तऽ जोरदार ताली से हुनका आसन ग्रहण करबाक लेल हम आग्रह करऽ चाहब। तहिना राष्ट्रीय युवा परिषद के अध्यक्ष राम उद्गार यादव जी ओहो आयल छथि, हुनको आसन ग्रहण सहित स्वागत सम्मान करबाक लेल आग्रह। तहिना राष्ट्रीय युवा संघ के केंद्रीय सदस्य भाई रोशन मंडल जी के आग्रह जे अपन आसन ग्रहण करी। जोरदार ताली बजाओ, ताली में कटौती में करी वहां सब। आ तहिना हुनका संगे और भी केंद्रीय सदस्य भाई कुश कुमार यादव, लव कुमार अधिकारी जी, तहिना केंद्रीय सदस्य निजामुद्दीन जी, आ तहिना हमरा सब लग जिला के इंस्पेक्टर साहब श्री अशोक झा जी के सेहो आगमन छनि, तऽ हुनको आसन ग्रहण करबाक लेल हम आग्रह करैत आब कार्यक्रम के आगाँ बढ़ेबाक लेल हमरा सबके हेलो मिथिला सांस्कृतिक समूह के माध्यम से जे देश विदेश तक हिनकर उद्घोषण यूट्यूब के माध्यम से, टीवी रेडियो के माध्यम से सुनै छी, तऽ हिनका हम कार्यक्रम संचालन के लेल से सांगीतिक कार्यक्रम छै। एहिठाम दू तरहक कार्यक्रम छै, एकटा सांगीतिक कार्यक्रम और एकटा अपना सबके जे मंचीय कार्यक्रम छै। ओहि के लेल रिंकू झा जी गायत्री आयल छथि, तऽ हुनका हम बजायब। लेकिन ओहिसँ पहिने जे पेशा से इलेक्ट्रिकल इंजीनियर छथि भाई राम पुकार शाह जी, हिनकर सांगीतिक नाम बाबा सिकंदर, तऽ हिनका एक सांगीतिक कार्यक्रम बढ़ेबाक लेल हम आग्रह कऽ रहल छी। धन्यवाद आदरणीय श्री नवीन कुमार मिश्र जी। अपने सबके बीच आए हेलो मिथिला सांस्कृतिक समूह जनकपुर धाम के माध्यम से ई सुंदर सन सांस्कृतिक प्रोग्राम राखल गेल छै, जे खास कऽ कऽ 15 दिने मिथिला माध्यमिकी परिक्रमा के समापन तथा होली मिलन समारोह में हेलो मिथिला सांस्कृतिक समूह के तमाम कलाकार सब अपने सबके बीच उपस्थित है। आब चली कार्यक्रम शुरू भ चुकल छै। आई होली के मिलन के संग संगे जोगीरा होली सांस्कृतिक कार्यक्रम हर तरह के चीज सब अपने सबके देखायल जाते। अब कार्यक्रम के विधिवत रूप में शुरुआत भ चुकल छै। कहै छै मिथिला सन नहीं देश मधुरूप भूमंडल में आन, मिथिला सन नहि देश मधुप भूमंडल में आन, जनक सनक हरवाह जहां सीता उपज प्रमाण, से मिथिला थिक जकर पाहुन छै श्री राम। ताहि मिथिला के ओर से हम एनाउंसर बाबा सिकंदर एहि रंगभूमि में बैसल तमाम मिथिला गण के सब गोटे के करै छी प्रणाम, करै छी प्रणाम, करै छी प्रणाम, सब गोटे के प्रणाम। आइ सब गोटे के स्वागत के लेल हेलो मिथिला सांस्कृतिक समूह के सुपर डुपर हिट नृतांगिना प्रीति और पायल के सुंदर सा नृत्य अपने सबके बीच मंगल गान देखावे जा रहल छी। तो हम चाहब कि एक बेर ताली भऽ जाए ई सुंदर सन नृत्य के लेल मंगल गान। आउ तहिना हमरा सब लग आसन ग्रहण के क्रम जारिए रहत। जते अतिथि सब आमंत्रित छथि बीच बीच में हम सब हुनका सबके आसन ग्रहण करबैत रहब। तहिना हमरा अखन प्राप्त जानकारी अनुसार हमरा सबके बिहार कुंड के एकटा महंत जी छथि जे सांगीतिक रूप से सेहो और सांस्कृतिक रूप से हुनकर 12 मास कार्यक्रम होइत रहैया और तमाम कलाकार के आशीर्वाद प्रदान करै छथिन महंत मोहन पांडे जी। तऽ हुनको हम आसन ग्रहण कऽ देबाक लेल जोरदार ताली संग आग्रह कऽ रहल छी। आ तहिना एकटा और मोहन जी छथि, एहिठाम दूटा मोहन जी के आगमन भेल छै। एकटा हमरा भाईजी सब के साथे हुनकर स्वकीय सचिव के भूमिका में बुझू, भैयारी भतीजा के भूमिका में बुझू, हुनका संग रहै छथि मोहन जी। तऽ हुनको हम आसन ग्रहण कऽ देबाक लेल जोरदार ताली संग स्वागत करै छी। आउ अहाँ सब सुन्दर सन एकटा मंगल गान, जनकपुरे मंगल है, संपूर्ण पृथ्वी संपूर्ण लोक में मंगल होई, सबके घर बधैया बजे, सबके घर खुशहाल रहे, ओही गीत के आधारित सुंदर सन एकटा नृत्य तैयार भऽ चुकल है। तऽ अपने सब देखी ई सुंदर सन नृत्य।